नहीं, हमरा एकटा बात कहू तऽ, अहाँके हम जहिया कहै छी बियाह शादी के बात, तऽ अहाँ केला नाकुर नुकुर करैत रहै छी? ई चीज इम्पॉसिबल है, तऽ कैला हम कहू अहाँ के? हाँ, जब हमर बाबू हमरा घर में एते दुलार प्यार करे है, हम एक बेर अपना बाबू के, बाबू हमरा बियाह करे के है, तऽ हमर बाबू कहते बेटा बियाह कर ले। यौ, एगो बात हम कहू, हमहूँ अपना बाबूजी के बड़ दुलारू बेटी छी, बुझलियै? तऽ हमर बाबूजी के ई कदापि नहीं पसंद कि ओकर बेटी कोनो गैर छड़ा जरे जल जाय बियाह कऽ के। तुम हम पे मरते हो, हम तुझ पे मरते हैं, हम अपनी मोहब्बत का ऐलान करते हैं। हे, ई सपना ना जब तक पूरा नहीं होत तब तक हमर बाबूजी अपना दुनू कोई के लागी मानते नहीं, तो अपना दुनू के मोहब्बत के ऐलान अभी नहीं होते, रह दिए। ए लवली, हम तुझसे मोहब्बत करते हैं कि हम तुझसे मोहब्बत करते हैं, इसीलिए तुझसे डरते हैं, वरना किसी की बाप की इतनी हिम्मत नहीं जो हमारे तुम्हारे प्यार के बीच में रुकावट बने। बनल है कि हमर बाबूजी नहीं बनल है रुकावट, सबसे बड़का रुकावट। ये खाली हर बात में बाबूजी बाबूजी बाबूजी, कौन जरूरी है बाबूजी के बीच में लाबो के? हैं, अपना दुनू नहीं तो फ्रैंकली बात कर सके छी ना? कर सके छी कि वो नहीं तो अहाँ ई बात नहीं बोलब, सब बियाह करब तो हम अहीं से करब। उ बात तऽ हमहूँ बुझै छियै। हाँ, तो आपसे बाबूजी के साइड लगाओ, अपना दुनू रोमांटिक बात सब करू। हाँ ठीक, एना करू। हाँ। अखनी चलै छी, एहि सुत कनी हटि कऽ, बुझली ने? चल, हैं? चलू ने तऽ। लेकिन फेरो बीच में बाबूजी नहीं नहीं आवा चाहिए। नहीं, चल ठीक। मजा मिलेगा। कैला कानै छी? बाबू के बात से अहाँके दुख लगैया, आ हम बुझै छी ओ बूढ़ पुरान है, सब दिन से घर में एतने बजैत रहे। को बात कहू तऽ हमरा भैया भौजी के जते जुड़ले से तऽ अहाँ सबके देबे कैलक। हाँ, तब केला बाबूजी एना बजी? अहाँ सबके तऽ मालूम रहे कि हम सब बड़ गरीब छी। हे, अहाँ बाबू के बात से मन नहीं दुखाओ। बाबू हबे करे दरहेज के लोभी आदमी, ओकरा कतबो समझेली, कतबो कुछ कैली, बात नहीं मानी, ओनाहिते बकर बकर बजैत रहते। मन नहीं दुखाय, लेकिन बाबूजी एना बजी ना तऽ डर होई। टेंशन नहीं करू, अहाँके साथ हम छी ना, अहाँके कोनो तकलीफ नहीं होई देब। ओनाहिते बुढ़बा भड़बड़ाइत देख छियै, भैया जे बजही तऽ भैया अहींके सपोर्ट में बजही ने, भैया है ना, भैया हमर भौजी है ना, हमर भैया भौजी बड़ नीक है, अहाँके कोनो चीज के तकलीफ नहीं होत हमरा घर में। ये हमरा भौजी के बड़ी याद अबैया, एक बेर बात करा दू ना। भौजी, एगो बात कहू? कहू ने ये बौआ। आज जे हमरा ते दुलार प्यार जे करै छी होय, हाँ, तऽ भैया के देख कऽ डरैत होतै। मारो मुँह चीरा के, ओकरा पीते लहरले ओइसे हमरा कोन मतलब से कहू तऽ? ओकरा जरे तऽ हम गलती से चलि अयली। कथी कहै छी रूपचन, हम तऽ अहाँके जे दिन देखली ना ओहि दिन अहाँके प्यार में एते ने डूबि गेली, एते ने डूबि गेली कि ओकर मुँहे ने देखाइया। आइए भौजी, हम तते सुंदर छियै। ये बौआ, कथी कहै छी, रहै तऽ छी हम ओहि करिकवा लऽ, लेकिन हमरा आँखि के अगाड़ी में अहीं के चेहरा रहैया। लेकिन भौजी, जे कहियो, आब धीरे धीरे हमरो आब अहाँ पर प्रेम जागऽ लागल। जागे लागल ने बौआ? ओहि करिकवा के तऽ गोली मारू, करिकवा अपन कतऽ रहौ, अपना दुनू अपन एहने रहब। अहाँके गोर हम जाय देब, अहाँ हमरा लगी निमन निमन खाय लए लाबि देब। लेकिन भौजी, गलती से भैया के हमरा बारे में कुछो नहीं कहब, नहीं तो हमरा उल्टे तकतै। हम ओकरा कैला कहबी ये बौआ? हमरा कोनो पागल कुत्ता काटि लेले? हा, ओहन समय अयतै तब करिकवा के देखल जैतै। हे तऽ नीक से रहब। होते, सुनू ने बौआ, हे हैं? समय पर चलि आयब, बेसी लेट नहीं करब, अहाँ बगैर हमरा नहीं नीक लगैत। अच्छा, टेंशन नहीं लू। होते जा, लेकिन रूपचन मुँह मैच खेले बेकार चलि जाइ, अहिए रहिती तऽ नहि होइत, कनि गपास्टिक करती हो। आब साँझमे तऽ अयबे करतै ने, ई करिकवा के तऽ मुँह देखऽ के नहि मन करैया हमरा।